गुड भोर, प्रणाम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ भोरके स्टार्ट भऽ चुकल अछि सत्तूके साथ। तऽ सेल्समे जखन गर्मी बढ़ै छै ने, धूप ज्यादा रहै छै, तऽ रूटीन चेंज भऽ जाइ छै। मतलब सेल्समे 6 बजेसँ मॉर्निंग भऽ जाइ छै, 6 बजेसँ अहाँके मार्केट निकलऽ पड़त। तऽ आइ काल्हिके सिनेरियो हमरो साथ वएह अछि कि सुबह सुबह 6 बजे मार्केट निकलऽके छै आओर एक्टिविटीमे लागऽके छै लड़का सबके साथ, जेकि हम उठि नहि पा रहल छी। आइयो लेट भऽ गेल उठऽमे। आ 6 बजेमे भी सी स्टार्ट भऽ जाइ छै। 6 बजेमे भी सी हमर सबके रहै छै। नया मैनेजमेंट छै, नया जेड बी एम साहेब छथिन, तऽ किछु रूल सब चेंज भेलैए, लेकिन समहाउ हम पॉसिबल नहि भऽ पाबैए, किएकि लेट भऽ जाइ छै रातिमे सुतैमे। तऽ उठलहुँ हँ अभी तुरन्त कनी काल पहिले, लगभग आधा घण्टा भऽ गेलै। ओकर बाद फ्रेश व्रेश भऽ कऽ, रेडी वेडी भऽ कऽ नाश्ता करऽके लेल टाइम नहि अछि, किएकि नाश्ता करब तऽ फेर आओर लेट भऽ जायत। ताहि लेल सत्तू पी रहल छी। गृहमंत्री सत्तू ओ जबरदस्ती घोरि कऽ देलखिन हँ, सत्तू पी रहल छी। ओकर बाद निकलब मार्केट फटाकसँ। आ आइ काल्हि हमर व्लॉग किछु छोट आबि रहल छै बहुत, मतलब एक दू दिनसँ कनि रस्ट छलै। एक दिन तऽ शिल्पीके ओतऽसँ आबि रहल छलहुँ, दोसर काल्हि अहाँके काल्हिओके ब्लॉग बहुत छोट छलै। तऽ काल्हि बहुत सारा काज छलै मार्केटमे, 3 दिनके बाद पहुँचल छलहुँ, तऽ एहि लेल वीडियो वगैरह बहुत जगह शूट नहि केलहुँ, कैलाकि एहिसँ पहिले ओ जरूरी रहैए हमरा लेल। एहि लेल पहिले ओकरा फर्स्ट प्रायोरिटीमे वएह ओकरे रखने छियै। लेकिन भाइ जॉब रहतै तऽ हरेक चीज रहै छै, ठीक छै। तऽ बस, लेकिन हँ, आइसँ कंटिन्यू रहत। आइसँ जे बेस्ट भऽ सकै ओ जरूर करब। चलू फेर निकलै छी मार्केट। मार्केट आबि रहल छलहुँ, अखन छी अहाँके जफरा गामके तरफ, बेलौजा जफराके तरफ। तऽ देखलहुँ हँ एकटा भैया अपन बुलेट पर जा रहल छलखिन। ई देखियौ, इएह अछि ब्लैक बुलेट भैयाके। तऽ अखन रुकल छी जफरेके एकटा कॉलममे। धूप बहुत ज्यादा छै, सूर्य महाराज भोरेसँ प्रचण्ड रूप रह धारण केने रहै छथिन। तऽ एते रुकि गेलहुँ कनी काल सुस्तायके लेल। आ ई देखियौ, ई अछि अहाँके गामके कलम गाछ सब देखै छियै सामने। देखियौ, एकटा चाची घास, घास नहि, पत्ता बीछ रहल छथिन अपन आजीविका चलाबऽके लेल, घरमे चूल्हा जलाबऽके लेल। तऽ गामके जिनगी टफ छै, लेकिन खूबसूरत एते छै कि बता नहि सकै छी। खूबसूरत एहि मदसँ छै कि अहाँके गाममे शान्ति सुकून मिल जायत। दोसर चीज कि आब जेना एखन छाँवमे रुकऽके छलऽ तऽ दिल्ली मुम्बइ रहितहुँ तऽ कोनो एगो बिल्डिंगमे घुसतहुँ, लेकिन एतऽ मस्त आमके पेड़के नीचाँ बैस जाउ, छाँवे छाँव छै। तऽ गाँवके लाइफ कनि टफ छै, लेकिन बहुत खूबसूरत छै, शान्तिसँ भरल छै, बहुत नीक लागैत रहै छै। तऽ हम तऽ कहबे केलहुँ कि अपना आपके लकी फील करै छी कि गाम घरमे अपन ड्यूटी अछि, गाम घरमे काज लागि जाइए, कि नेचरसँ, गाँवसँ आओर साथमे काजसँ, तीनो चीजसँ एक साथ जुड़ल रहि पाबै छी। तऽ ई ब्यूटी अछि हमर जॉबके। कनि टफ छै, लेकिन नीको छै। देखियौ, पहुँच चुकल छी डंका गाछी एक्टिविटी साइट पर। तऽ लक्ष्मण जी अपन छतरी लगा रहल छथिन। ई अछि अहाँके डंका गाछी जफरा। एतऽ पर लालमोहन नीक भेटाइ छै। एतऽ पर जे सामने में अहाँके दुकान अछि, होटल छै, एतऽ लालमोहन अहाँके बड नीक भेटाइ छै। और एतऽ देखियौ, लक्ष्मण जी मस्त अपन गाड़ी पर छतरी लगा कऽ और एक जगह दुकान पर बैस कऽ मस्त कस्टमर सबके एते बजा बजा के एक्टिवेशन कऽ रहल छलखिन। लगभग एतऽ से आइ 15-20 टा एक्टिवेशन निकाललखिन हँ लक्ष्मण जी। आ देखियौ, लक्ष्मण जी के गाड़ी पर मस्त छतरी भी के लहरा रहल छै। तऽ समय भऽ गेल अछि 11:11। देखियौ, काज करैत एक्टिविटी करैत लागि गेल छलै भूख, तऽ आबि गेल छी ओतहि बगलमे, डंका गाछीके बगलमे, जतऽ देखेने छलहुँ अहाँके गुलाब जामुन बढ़िआँ बिकै छै। नहि, गुलाब जामुन एतऽ खियाबै छथिन। ओतहि आबि गेल छै डंका गाछीके पासमे, इएह दुकान छै लक्ष्मणो जीके। देखियौ, एतऽ लुत्फ उठा रहल छथिन चाटके। ओना बेसिकली कहू तऽ ई चाट नहि छै, समोसा पर बस छोला मारि कऽ दऽ देने छथिन। लेकिन आब फिर भी जे छै, मार्केटमे जे मिल जाइए ओ बेस्ट छै। भूख लागल छलै कैस कऽ, आबि गेलहुँ बगलमे। भोरमे जेना सवेरे निकलऽ पड़ै छै, आब हमरा लागि रहल अछि कतऽ छियै कि नाश्ता वगैरह लऽ कऽ निकलऽ पड़त, कमसँ कम लंचमे दूटा रोटी राखि कऽ, कि होटलमे नहि खाय पड़त। होटलमे खाइ छै ने तऽ कनि दिक्कत छै होटलमे खेला पर। आबू ने हमरो। लागि रहल अछि कि भोरमे सवेरे सवेरे नाश्ता, दूगो गो रोटी कमसँ कम टिफिनमे राखि लिअ, ओकर बाद निकलू, कि दुपहरिया टाइममे कतहु बैसि कऽ दूटा रोटी खा लेब। घरके खाना रहत तऽ हेल्दी रहत। समोसा उमोसा खेला पर दिक्कत छै, तबियते खराब हेतै। की करिए, मजबूरी छै, मार्केटके जिंदगी छै, सेल्स वाला के एनाही करऽ पड़ै छै। देखियौ, लक्ष्मण जी के मस्त लुत्फ उठा रहल छथिन। समोसा छोला खा कऽ निकललहुँ हँ दोसर गाममे एक्टिविटीमे, तऽ देखलहुँ हँ एक जगह पर ताश चलि रहल छै। की गजब छै गामके जिंदगी! मस्त बैसारीमे ताश चलि रहल अछि, खेल रहल छी ताश, कोइ रोक टोक नहि, किछो नहि। गजब लाइफ छै गामके। तऽ एक्टिविटी कऽ कऽ निकलि रहल छी आब गाँवसँ। से भी रूरल एक्टिविटी छलै, ओ एक्टिविटी कऽ लेलहुँ हँ, आब निकलि रहल छी इम्हरसँ। लक्ष्मण जी देखियौ, आगे आगे एकदम फर्राटा स्पीडमे जा रहल छथिन, मतलब बैलगाड़ी स्पीडमे। तऽ लक्ष्मण जीके छोड़ि देलहुँ हँ आओर ओ निकलि गेलखिन अपन घरके लेल, कियाकि दोपहरके टाइम छलै। तऽ जनरली हमर रहैए कि दोपहर टाइममे लड़का सब निकलि जाय आओर कनि रेस्ट वेस्ट कऽ कऽ ओकर बाद फेरो साँझ टाइममे ओ इवनिंग एक्टिविटीके लेल निकले। आओर हमहूँ निकलि रहल छी डिस्ट्रीब्यूटर पॉइंट पर रहि कऽ कनी काल ओतऽ बैसब, आओर सैटरडे छै तऽ कनि कोशिश करब सवेरे बैक टू होम भऽ जायके। आओर एतऽ भी सी चलि रहल छै, व्हाट्सएप पे कॉलिंग चलि रहल छै, एस एम साहेबके कॉल आयल छै। आ सब लड़का सब पूरा टीम जुड़ल छै व्हाट्सएप कॉलिंग पर। तऽ ई कॉर्पोरेटमे, टेलीकॉममे ई चक्कर लागले रहै छै, मतलब अहाँ किछु करैत रहू, कानमे लगेने रहू मोबाइल। म्यूट अछि, एहि लेल बाजि रहल छी। अहूँ सब सोचैत जखन कॉलिंग चलि रहल छै तऽ केना बाजि रहल छै। म्यूट अछि, अनम्यूट नहि करऽ पड़ै छै। वन साइडेड कॉल रहै छै, बस सुनैत रहियौ, सुनैत रहियौ। आओर दोपहर टाइममे देखियौ गाम कतेक सुनसान लागैत रहै छै। एहन सुनसान हैत शहर? एतेक शान्त? देखियौ, ई गाम छै। आगे से पीछे पूरा रास्ता देख लियौ, एकटा गाड़ी नहि छै, बस एगो हमर धन्नोके छोड़ि कऽ पूरा के पूरा गाम सुनसान। आधा से आधा लोग जे छै ने, ओ कलममे बैसल हेतै। कोइ आम खा रहल हेतै तऽ कोइ आम उगैड़ रहल हेतै, खोपड़ी बनै छै। ओना देखबै तऽ एतऽ पर देखियौ, एतेक कड़ा धूपमे एगो चच्चाके देखियौ बैस कऽ ओतऽ। देखियौ, ओतऽ देख सकै छियै, ओतऽ पर देखियौ चचा भूसाके ठीक ठाक करऽमे लागल छथिन। तऽ ई छै गामके हालत, एकदम शान्त। तऽ पहुँच चुकल छी नीरज जी के पॉइंट पर। आ लागि गेल छलै तरास, तऽ बिसलरी एकटा खरीदलहुँ हँ। ओना तऽ नीरज जी के पॉइंट पर सब चीज अवेलेबल छै, ठंडा से लऽ कऽ पानि तक, लेकिन देखियौ, दिखाबै छै एकटा चीज। देखै छियै, जतेक चीज छै सब चीज अवेलेबल छै, पेप्सी तेप्सी, ठंडा, स्लाइस, छाछ वगैरह, सोडा तोडा, सब चीज। लेकिन फ्रिज चलला 5 सालसँ ऊपर भऽ गेलै, फ्रिज नहि चलै छै, जाहि चक्करमे पूरा गरम पड़ल रहै छै। आ देखियौ, हिनका मुस्कुरा रहल छथिन, मतलब बहादुरी कऽ लेलखिन। भाइ, दुकानमे जखन सामान राखल अछि तऽ किया नहि ओकरा यौ ठीक करबाबै छियै? आयौ। मिस्त्री के कहले छियै, आबि रहल छै। मिस्त्रीके कहने छियै, 5 सालसँ आबिए रहल छै। अरे दुकानमे राखल अछि तऽ एकरा ठीक करबा लियौ ने, ठण्डा तण्डा हैत कमसँ कम हमसभ आब पाइ नहि मिलत। की बोलल मुँह घुमा लेलखिन, दै छै एकरे कहै छै। हाँ, पानि पीब, ओकर कनी काल एतऽ रेस्ट करब। किछु रिटेलरके हैत तऽ ओ टी पी करऽके अछि तऽ ओ टी पी करब, ओकर बाद निकलब घर। शनिवार छै तऽ आइ घर जल्दी पहुँचऽके छै। सोचने ई छलहुँ कि आइ सैटरडे अछि तऽ कनि जल्दी निकलि जायब घर, तऽ लोहा मार्केट आयल छलहुँ रहिकासँ। ओकर बाद सोचि रहल छलहुँ कि निकलब घर, लेकिन बड़का पदाधिकारी आबि रहल छथिन, मतलब ए एस एम साहेब, तऽ अब जा रहल छी हुनका पास रहिका। मतलब ई भेलै कि शनियोवारके सवेरे नहि जा सकै छी घर। कहने छलहुँ अहाँ सबके कि सेल्स आओर मार्केटिंगके नौकरी भले ही सभ्य समाज समझे कि बड़ नीक छै, लेकिन होइ छै कुकुरेवला नौकरी, जखन बजा लेलक तखन जाउ। तऽ एस एम सरके साथ हुनकर 4 चक्कामे बैस कऽ जा रहल छी लक्ष्मण जीके पास, कियाकि एस एम सरके रूरल प्रमोटरसँ मिलऽके छलै। तऽ लक्ष्मण जी नियर बाय छलखिन तऽ हुनके पास जा रहल छी। तऽ लक्ष्मण जीके पास पहुँच चुकल छी आओर ई देखियौ लक्ष्मण जी आओर एस एम सर दुनू साथमे गुफ्तगू कऽ रहल छथिन काजके रिलेटेड। तऽ अखन जस्ट पहुँचलहुँ हँ नीरज जीके काउंटर पर, बस एतऽ ड्रॉप केलखिन हँ। अब एतऽसँ बाइक उठायब आओर निकलब घरके लेल। जतेक सोचने छलहुँ कि आइ सवेरे निकलब, शनिवार छै, ओतेक आइ लेट भऽ गेलै। कितना टाइम हो रहा है? टाइम हो रहा है 9 बाजि गेलै। बताउ, सोचने छलियै कतऽ 5 बजे तक घर पर रहब, 5-6 बजे तक, 9 बाजि गेलै। इएह सब अखने छोड़लखिन हँ तऽ ड्रॉप केलखिन हँ, ओहो गेलखिन अपन घर, हमहूँ आब जायब घर। नीरजो जी दुकान तुकान बढ़ाए देने छथिन ऑलमोस्ट, अब निकलि रहल छी दुनू आदमी घर। चलू, गुड नाइट। तऽ पहुँच गेलहुँ हँ घर। घर पहुँचलहुँ हँ, ओकर बाद फ्रेश भेलहुँ हँ, कपड़ा उपड़ा चेंज केलहुँ हँ, ओकर बाद गेलहुँ हँ कनि पप्पाजीके पासमे, कियाकि हुनका कनि तबियत आइ हुनका अस्वस्थ छनि, देह हाथ सब दर्द कऽ रहल छै। तऽ कनि काल हुनका मालिश केलहुँ हँ, कियाकि बहुत दिन भऽ गेल छलै हुनका मालिश केला। तऽ कनि कनि देर मूव उव लगा कऽ, मस्त तेल तेल लगा कऽ मालिश कऽ देलियनि हँ। पता नहि कतेक दर्द छूटल हेतनि, कतेक दर्द कऽ रहल हेतनि, लेकिन मालिश कऽ देलियनि हँ अच्छासँ कि कनि रिलैक्स भऽ जाय दर्दमे। ओकर बाद मस्त अपन हैंड वॉश वगैरह केलहुँ हँ, फेस वॉश केलहुँ हँ, आओर अब रातिके भोजनके समय भऽ गेल छै तऽ जा रहल छी भोजन करऽके लेल। तऽ रातिके भोजन भऽ चुकल अछि। आइके भोजन रातिके बहुत टेस्टी छलै। भोजनमे छलै मुरही छोला, लच्छा प्याज आओर हँ पकौड़ा, प्याजके पकौड़ा। आइके भोजन एकदम मौसम छलै, बड्ड मजा आबि गेल खायके। बहुत दिनके बाद खेलहुँ मुरही छोला। भोजन कऽ कऽ उठलहुँ हँ, ओकर बाद पप्पाके रूममे जा रहल छी। आओर बड़कावला स्क्रीनपर, मतलब जे घरमे एल ई डी लागल छै, ओहिपर शिल्पीके बियाहक कनी काल वीडियो देखब। रानी के दुल्हनिया के मेहंदी के रस्म भऽ रहल छै। हमर गृह मंत्री कऽ रहल छथिन, एहिमे आंटी सब केलखिन अखन। बाप रे, दुल्हनिया रानी के आँखि में आंसू, हुनकर मम्मी मना रहल छथिन, नहि कानू, नहि किछु हैत। तऽ शिल्पीके बियाहक वीडियो देख रहल छी, लेकिन आब नींद लागि रहल अछि एकदम जोरसँ, तऽ जायब आब सुतऽके लेल। तऽ अहूँ सबके शुभ रात्रि, गुड नाइट, नीक नीक सपना देखू, महादेव अहाँ सबपर कृपा बनेने रहथिन। हर हर महादेव।